एनिया है एनिया छिपारू माजली एना का आ आ आ आ की कतऽ तोरा भेटलौ ककरा उठा कऽ लए आनली बौका यौका के लोक चाहे जे बैठियो कऽ बोला कऽ लामलो चल हमरा दोकान ओकरा के बोली बुझबे ने करी बजबो होइ छै आ आ आ आ आ आ आ ओहीमे हमर तोरा दोकान चल कहै छौ आ तोरा कहै छौ जे ग्राहक आरू जे रोड पर दऽ कऽ जाइ छै ओहि सबके पटिया पटिया अनबी तऽ नहि हेतौ आ आ आ आ हँ की देतौ एकटा गहकी नहि 4 दिन से एलै हँ कतऽ कहाँ से उठा कऽ कोइ नहि पूछै छलै ले आब एहि बौका लौका के हमरा दोकानमे ई बौका चौका सब आदमी दिल्ली दिल्ली पंजाब चलि गेलै विदेश चलि नहि गेलै राखै जो जो ए तू चल जो जो हमरा ठीक ई कहै छै तोरा जे बहुते नीक छी से कहै छौ हँ हँ आइ काल्हि आदमी भेटे नहि छै तू बाते नहि बुझै छी आ तोहमे प्लेट साफ करै लए होटलमे के रहतो अनी के तऽ तोही कहलिए मैं गे होटल नहीं खोलबे नहीं खोलबे तब तू कहली नगद पैसा है जे होटल में तो ले खाओ के पैसा अरे बढ़िया से चलेबी तऽ होटल में घाटा छै नफा छै कमाइ छै नफा छै तऽ अन्न छै अथी का स्टाफ के तऽ एकरा कथी ले तू फटकारै छी एकटा स्टाफ बढ़िया रहै छै ओ चल हमरा होटल में खाना बढ़िया छै सब चीज बढ़िया देबो एक पैसा कमे देबो आ ई अ अ अ अ लोग भाषा बुझै ए, है रोड कतन जो ने गाड़ी आरू एते ना कहे बढ़िया खाना के व्यवस्था छै बढ़िया हर एक चीज के माछ मांस के व्यवस्था छै ओतऽ जो ने रोड पर। ए कहिए बढ़िया खाना देबो हमरा दोकान में चल होटल में साग आरू देबो अचार आरू बुझै छी ने चटनी देबो ए ए लोक के गर्दन ने काटि दिए ओ एना करी लोक जे हमरा काटे लए जाए सुन कहे हमरा होटल में चल खाना बढ़िया देबो चटनी देबो हाँ, ठीक है जी। देखाबिए चटगर वाला देबो चल ई घरे धनिया के चटनी है ने सुन ना धनिया के चटनी लोढ़ी सुरत बेना ना पीसे छी ना हाँ तो धनिया के चटनी देबो अचार देबो आम के प्याज देबो कागजी देबो दाल फ्राई देबो से सब कहिए उधर रोड पे ठड़ा रहो कहे जीर आ जमाइन दए के छौंक देतौ चटनी का टेस्टी लगतौ खाइमे चल से बुझै जे टेस्टी टेस्टी जी ला के बोलू चाट के खा लेबी हाँ से के चल ले जो उधर रोड पर ही आओ ए, गर्दन काटे के बात कर है हाँ? ए, ई कहै छै ना गर्दन काटि देबो यार तोरा होटल में खाए लेलिए तू गर्दन काटबी आदमी के। फेर कहै छै काटि काटि देबो हँ, ई कहै छै जे मासु तासु के व्यवस्था छै से कहि रहल हाँ, छै हाँ। अच्छा, चलो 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 ओकरा मालिक से चलो। पूछिए नमस्कार नमस्कार ई के होटल के मालिक जी ये तक खाना मिलते सादा खाना हाँ सादा खाना मिलते हजूर जी जी कथी सब मिलते दाल भात तरकारी घी पापड़ अचार मिथिला भोजन अच्छा अच्छा आ माछो मासु खाय वाला छै हमरा में 25-30 आदमी छियै अगबे कोसी के माछ भेटते हजूर मरड़ माछ घी नहि लगाबऽ पड़ै छै ओहि माछ में आ पड़ा के माछ खेबै सेहो छै भैंस नहि नहि पारा माछ नहि खाइ छियै हमरा माछ के बात है जे पारा माछ के कतऽ से बात है अब सुनो ना कते देर में बना देबै? अच्छा, हमरा कहै छै हजूर 1 घंटा के टाइम दिए 1 घंटा में एक अपने घंटा में माछ लेट नहीं भऽ जेतै बहुत लेट मुड़ी मचल के उम्हर देबह नहीं नहीं कनी बोक छै लेकिन सारे बात बुझै छै ई जहिया से होटल में एलै नौकर हमरा तहिया से दिन दिन गुना राति चौगुना भए गेलै हजूर अच्छा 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 चलिए चलू भऽ जेतै ना एहने लोग लक्ष्मी अछि अच्छा भऽ चलू जेतै कते लेट छै चलू तऽ पौने घंटा में भए जेतौ ने पौने घंटा में भए जेतौ गप पर गप पर नहि पड़बै अहाँ अपना देखो यो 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 चलू तऽ यो हजूर यो यो हाँ ई बात तऽ छै पूरा देखियौ पूरा साफ है में जे छै सब चलै छियै सब आदमी बैठल जाओ हैया लेट नहि ने करबै भोजन में नहीं, नहीं। नहि, नहि, हमरा सुनू ने फेर अपना सबके कतहु जाइके छै मैं लेट हेतै हेतै तऽ दोसरो होटल देख लियौ, माछा माउस के चक्कर में रहब, एक घंटा लगबे करतै, सादा खाना करू, फेरो राति में प्रोग्राम में जेबाक छै। ठीके छै। रामलाल जी कते देर में भऽ जेतै? जो ने तरकारी आर उतारि दिए तब हम पानि तानि दै छियै। उतारिए दिअ। बेसिए छै 15-20 टा गैंची छै। बौका के नहि, कही नहि, ने हमरा आदमी हमरा सब। गट्टी बेसी छै, चल ना जल्दी जल्दी कर कोल्हा पर। हे फास्टे में फास्टे में। हाँ, जल्दी जल्दी चल। यानी यार हजूर किचन छै ओने नहि जाइयो ने। देखा दिअ ने लेट कते हेतै, दोसरो ठीक चलि जेबै। अरे बाबा फटाफट, फटाफट। भेले छै तरकारी भेल तऽ 30 मनसे। 35 टा गट्टी छै बौका। हाँ जल्दी कर फास्टे कर। कहि दे हाथ धोइ ले इतना सबका। सुन ना, ताब होइ छै बुझली, हाँ। तकर बाद कहबै हाथ धोइ ले सबके। अरे कहि ने लेट हो जो तब कहि दे तऽ चटनी आर अपनो से देख देने बौका के पीठी पर अपना काम में लाज होइ छै करे, पहिना होइ छै पैसा होटल में बड़ भीड़ छै। ये देखियो हजूर गई की ने चलि जाय कोन कोना गेले के? ये देखियो हजूर देख देन सब। ओए के सलाद भेटते अपने का मरचा के तरुआ भेटते, ठीक छै। साग भेटते, कागती भेटते, ठीक। खाना टेस्टी छै की। कनि फास्ट में कए देब जल्दी। दालि बादाम के दालि भेटतै, पापड़ भेटतै। ठीके छै तऽ सादा खेबै सादो छै, मुर्गो मांस छै, खसियो मांस छै, तऽ ठीके छै। माछो छै, जे खाय हमरा होटल में सब चीज मिलत। तऽ हमरा सब आधा घंटा रेस्ट करै छियै। देखै छै ने फॉलोअर हजूर अहाँके एक नंबर खाना खियाब, एक नंबर अहाँ बौआ, देखियौ। ठीक छै, आगि ठीक। पानि दए रहल नहि छै, नहि, जल्दी नहि। सिझबो करतै कनि मैया, टाइम हमरा लागत। सबके- कनि आराम से बैठ, बहुत बढ़िया से भऽ सुनही ने जायत। मैया, कतौ हमरो सबके जाइके छै, जते फास्ट कए देबही ने तऽ बढ़िया रहतै। चल, हाँ लेकिन एकटा बात छै हजूर, हँ, बोलू। खाना के एक आदमी के सादा खेबै ए, कते टाइम लगतै? एक घंटा कहै छै। खाना खाना के जल्दी आगि पानि डरै छै तुरंत एक खाय। चा के खाना के 120 टका पड़ते हैं। हाँ से बात पहले सादा फैलन खाना। का ले। हाँ तऽ माछा मासु? माछा मासु के 150 पौने 200। 20 22 7 25 आदमी। अपन नहि खेबै ले मोबाइल छोड़ि दे कि खाली दामे टा कहै छै तखन से ई। आब कहि देलह तऽ करबह की? खाना खेबै तऽ दाम दिए पड़तै ने। अते दाम चट चट के भूख लगल छै ने फेकना। बहुत किछो भूख नहि लगल बुझाइए छै। भरि छै की केना बुझा लेबै ने, हम बुझा लेबै। चल ने भऽ जेतै भोजन, चल। बहुत जल्दिए भए जेतै रहू ने। ओ ने देखलिए एकरो में एकटा तोतरा छै। अच्छा एक तोतरा तोले बेटा छौ। अच्छा हमरे छै, बैठ खियेबो बढ़िया। तलुआ आल देबी ना। हाँ सब चीज देबो बैठ। चल चल चल। बैठू ने, बैठू कनिए काल तऽ की छै? मिल चाहिए बता। देबै चौंस देबै लगा कऽ। चलू ने। ए, चौंस लगा के तैर लो बैठ। कौन तो लगा का? कचरी कचरी। ले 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 तऽ जल्दी कर दे, जल्दी। चल आब। सलाद सलाद जो लिअ लिअ लिअ, चलू तऽ कनिकाल आराम करबै। यो तऽ तखने से कहिया आगि पानि दराइ छै तऽ कहाँ लगाबै खाना, भूख नहि लागलै? अये भए गेलै। चलू, बैठ कऽ। मैडम, ए, खाना ये ओका बोका होटल में खाना तो से तऽ कहै छौ। खाना नहीं खाई चल। अच्छा एके बेर हमरा देख। नहीं नहीं, अब हम देखे देखे बड़ा करू हमरा दे। चालू कर दो। ऑर्डर दए देने छी, ऑर्डर दए देने। ओए, ओकर टोपी आर ओकर ढीला छिलै छै। नहि जेतै, नहि जेतै, रोज हमरा जेतै रहै ने। मारियौ। एकरा सवाल ले ले। चल ए, चल चल भाग। बाप रे बाप रे। जाउ जाउ अहाँ सब। ओए दही ने दीदार हमरा। अपना अपना घर में खाना खाई जेबे, चलू, चलू। हमरा एहन खाना नहीं खबाक चाही। ओए, ओए ने दही रे। ए, बैठा, आगू सब बैठा, आगू चल दे, भागलो से जा, भागलो। जा, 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 ई तऽ मैया औका बौका के राखि लै छी तो इएह सब करै छी। ए, हमर बुढ़वा छै, पैसा दही ना। अखन से बैठल छियै, से बातके जवाब दिअ। और दे दे ओकरे में दम भेटा। एक घंटा भए गेल। आदमी जे आदमी तऽ अपन खाना पीना खाउ। ओए झोरी ने ओए। की भए गेल? अपना बौका के लए जाउ ने। छोड़ा सब भूखा आदमी छियै। छोड़ा सब भूखा छै, अहीं झूठ बाजलियै तखन से अखन होइ छै खाना तखन होइ छै। ई कहै छियै बदमाश छै, ई नहि कहै बात छै, के ई भरोसा नहि यऽ आबैए, दौड़ अहाँ दौड़ कहै कऽ छै नहि कहै छै। आ मारू तऽ तोरे गलती छौ रोड पर बोका मिलला एकरा चलल खाना बौका खाइ के ले। दोख नहि छै हमर खाना भए गेल बौका पैसा मांगि रहल छै खाना हमर पैसा टूटि जब गेल खेबे नहि करे तऽ पाइ कथी के गाड़ी हाकू तऽ केना हाकै छै तरकारी आर ओते दूर हेतै तऽ आलू छै छोड़ दियौ अपना अपना तू घरे कहै छै ने क्या घंटा बैठौलियै हाथ से कहियो क्या तऽ घंटा अपने सीटमे हमर कुल्हा मने नहि खबर छौ। गाड़ी नहि, चलू एहन होटल में नहि खेबै। तखनिए कहना चाही 2 घंटा टाइम लागत भए गेलै खाना चल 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 अपने घर में खेबै। मंगनी में हमरा पैसा फंसा देलक हमरा दोकान में हाँ चल चाबी लए ले छोड़ दे चाबी लए के। ए, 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 स्टाफ के मामूली बुझै छै ठौआ क्या देतौ मौका कम बुझै छै भैया तू छोड़ दही बौका के तुम सिलौट पर पीस देती है अरे उ एते बड़का टिफिन टिफिन लगाबै छै मारै लए के ओकरा से लड़तै यार हम तऽ प्रोग्राम करऽ आयल छी खाना खाइ लए आयल छी तोरा से मारि करै लए आयल छलियै यार हैं? छोड़ गाड़ी के चाबी लगे चल गेलै तऽ छोड़ कथी ए तुम क्या कर छोड़बै नहीं मारबै जे छोड़ो ने मारला से हेतै ओकरा बड़ बदमाश भैया पुलिस से नहि पकड़लियो तऽ ए करा देतै आइ तोरो। सब सामान खा नहीं लगा उनटे 4 घंटा बैठला के खाए ले नहीं देलक आ उनटे सामान छीन के करलक चलो ना पुलिस लग जाबी दारोगा लग जाबी कुछ नहीं कर सकते हमर सामान बर्बाद भेलै पुलिसो के दौगा सामान के गे मैया जाइ छौ पुलिस बोले, चल, बोले, ए, देखा देबै धोखा तोरा जेल में तऽ कहिया ए भागो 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 दूसरे होटल में खा लेबै अपन तो ले जाइ छी अगर अहाँ से झगड़ा करिए बोका के सनका देने लड़ाई करे ना सन केना नहि छै बौका के गलती नहि छै मोबाइलो चापी सुनि गेल छै मोबाइल ओकरा के छै हां दे भी ने मोबाइल आ पैसा खर्चा जे भेलो होते होटल में 35 आदमी के खाना दूर वाले छोड़ देबै आबत हम पुलिस उल्टे लेबै हम तू तो और होटल के बैठा देबी बुझली ना कुटनी दुर्गा छी तू हमरा से से बौका के लोका के ले आन नहीं अब दुकान में भेटलै अब तो हमरा कोनो घर से तहसील कर अच्छा लागे पुलिस सबके पंचायती करते रास्ता से कहबै देखियो सर एक पानि डेरे नहि छै कहलियै आधा घंटा रुकि जाओ ई बौका के मार लगे से गेलै पुलिस और हमर खर्चा दिया दिया दुकान के एक पिया ना गाड़ी ली है मोबाइल लिया तब देखा दै छियौ हम यार। चलिए चलिए रामलाल तो अच्छा भी आदमी है ए, बोका को मत छोड़िएगा सर बोका बहुत मार मारा है हम लोग को सर प्लीज बौका के तो पापा बियाह देखा 4 घंटा से बैठा के खाना नहीं दिया था सर खाए ले दिल की भैया सर भैया, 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 सर। सर रामलाल सर भैया भैया सर भैया भैया सर भैया बोले होटल मालिक बोले तो अरे बौका क्या बौका जी सर या हरामी बौका अगरे पकड़ू सर रे चला पकड़ के। नहीं नहीं इधर लाइए तू भागा सर तऽ मैया छै, मैया मैया भैया ए मैया मैया चल भैया ये बाजू में गे मैया मैया चल ना तखनी खाए ले गेलियो रहा नमस्कार होटल का मालिक कौन है भैया भैया बौका रुके जाए सर अच्छा अच्छा रुकिए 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 कहाँ नुका लिया सब आ जाएगा सब आएगा रुकिए एक मिनट, रुकिए भैया देखियो सर ए, देखिए भैया भैया घर में नुकाया है और भेलै तऽ कथी तोरा के घर जाइ नहीं नहीं इसको पकड़िए यही हम लोग को मारने के लिए आया था सब जबरदस्ती हम सर देखिए ए, देखिए ए, इधर आओ इधर आओ इधर आओ ए इधर आओ ए या तऽ बौका की करतै नहीं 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 सर यही यही बाहर बाहर पहले क्या हुआ क्या मारे लोग कोई नहीं क्या मारे बताइयो कहै छी बताइयो बताइयो रुकिए रुकिए सर, रुकिए इसका मालिक को बुलाइए रुकिए ना। में नुकायल है कतो मालिक कौन है होटल काफी है नहीं नहीं मालिक यहाँ नहीं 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 रामलाल है सर झूठ बोल रही है गुड़िया ई की कहै छै सर मसला चटनी पीसै छलै टमाटर के तऽ ई सब कहलकै देरी लागि गेल खानामे तऽ ई दौड़लै मसला पीसैत रहै जे बोलू घूर ई सब कहै छै मारे नहि आबै मारे नहि छै मारे बोला मारा ए, मैया झूठ बोलै छै सर। मैया कछुले सर कछुले कछुले मारल कई बोका ए बौका का अरेस्ट के लिए यहाँ से ए, ई बसिया नहीं लगबै छै ई दोसरा रामलाल जी कौन है रामलाल जी कौन है बाप, सर बाप, भैया इधर आइए, हम देख रहे हैं इधर इधर नहीं आएगा सर वो भी नुकाया है अंदर में आइए आइए इधर आइए फिर रहना तोरा साथी हमे जेबै तोरा नहि जा देबौ सर अरे रामलाल जी था सर रखा हम देखे हैं कहाँ है रामलाल जी किधर देखिए तो उसको है देखिए तो अरे इसके बीवी है सर महिला है ए ए मैं इसको बुलाइए तो। मैया के बुलाइए। माता को बुलाइए, माता को। देखिए तो देखियो तो सुतल न छै। हैया हैया सर यही है। इधर इधर यही है, यही है। इधर इधर सर सब मिलकर हम लोग को बांधने के लिए आता है। होटल बंद करवा दे। बाहर आइए, आइए बाहर आइए। पकड़ा गया सर, मालिक भी पकड़ा गया। जब खाना मांगने गए ना, काटने के लिए आया था, हाथी से ऐसे से कर रहा था, बाकी पत्थर लेके आया था। यही यही बोका बोका। की कहै छलै हजूर काटि कऽ मांस देबौ। हुआ क्या था पहले पहले बताइए, हुआ क्या था, किस कारण आपको मारा है? चाभी जे लेलक। सर हुआ क्या था कि हम लोग प्रोग्राम से करके आ रहे थे, यहाँ आए तो ये लोग बोला, पूछे जो खाना बनता है अच्छा, तो बोला हाँ ये बन रहा है अच्छा खाना। ये लोग को बैठा दिया सर, 5 घंटा हो गए खाना नहीं दिया। जब खाना मांगने जाते थे तो कभी बोका लोग पत्थर लेके आता था। नहीं धनिया चटनी पीसै लए जाइ छियै। अरे खाना सर, लास्ट 5 घंटा जो बैठाए आपको, या आप लोग को बैठाए तो पहले ना आपको बोल देते कितना टाइम लगेगा खाना बनने में। यौ सर, ई तऽ कम ई बेसी। यही यही सर, यही यही किया। तो कहता सर जाने लगे, भागने लगे। सुनत कह दे तऽ हमहूँ कहबै ना। जब जाने लगे सर, गाड़ी का चाबी छीन लिया स्कॉर्पियो का सर, अब नहीं दे रहा है, मोबाइल में छीन लिया है वो। ए, ओकरा चुप करबी ने बड़ बजै छौ। अरे, मोबाइल दीजिए। 47 वाला मोबाइल छलै। अच्छा अच्छा, चाबी मोबाइल दो उसका। कहाँ है चाबी मोबाइल? सुनियो सर सर, यही लिया है सर नहीं अभी। सर, चाबी केना देतै? कनि हमरो दुख बुझियौ, हमरो बात बुझियौ कनि। सुनिए, ए चुप रह, ई चुप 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 करा। बोलिए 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 सर। सर ई सब कहलकै हम 35 आदमी के हम खाना बनेलियै। खाना जब ललकै रे सर, तऽ आइ पानि दे रहा छै, जल्दी हेतै। अहाँ जब बनबै छियै घरमे, हमहूँ ई सब भागऽ लगलै तऽ बौका जे बैठ भाग तऽ बौका गेलै आ चाभी लए लेलकै। जो हमर ये लोग पैसा बोला दे। है मारा पीटा है। नहीं नहीं मारना छै 5 सर, घंटा हो गया बौका सर, के देखिए इन लोग का मुंह देख रहे हैं, देखिए। अरे मेरा भी बात सुनिए, देखिए बात ये है कि आप लोग 35 आदमी थे। हाँ, हमरा खाना के पैसा खाना नहि तो तुरंत देलकै। बनेगा नहीं, खाना कुछ भी खिलाएगा, दाल भात सब्जी जरूर खिलाएगा। हजूर कते नीक बात कहै ये मेरा बात सुनिए, मेरा बात कौन सुनिए। है? इतना तो जरूर करेगा। उसके बाद अगर इतना इतना टाइम लगा है तो इसको इसका भी गलती है। इस लोग आप लोग को जाके मारा पीटा है, ये नहीं करना चाहिए लोग को। चाबी गाड़ी, चाबी गाड़ी आप चाबी मोबाइल। अभी सब दे रहा है, लेकिन देखिए इतना आदमी नहीं खाना खाना बना है। सर, नहीं खाना नहीं मत खाता देखिए नहीं। आप खाना ऑर्डर खा किए लै हैं। छै सर। सुनिए, देखिए दाल का सीटी लग रहा है अखनी तक। सीटी दै छै, कुकर के सीटी छै। अगरा ही ढुकल छै पेट। मेरा बात सुनिए तो तगड़ा ही ढुकल। आप लोग जो ऑर्डर दिए थे उनको बनाने के लिए ना, इसका तो नुकसान होगा, होगा नुकसान। ये आप लोग खाना इसका खा लीजिए, और इसका हम चावल मंगवा देते हैं, ठीक है? और आप लोग अब ये पैसा मांग रहा है पहले खाना। खाना खाना पड़ेगा आराम खाना। से सुनिए रामलाल जी, सिर्फ जोर से मत बोलिए, ग्राहक आपका ये ग्राहक है आप लोग का। ग्राहक लक्ष्मी होता है सर, ईटा आपको पत्थर तो सब पहले मारने आ मारना नहीं जाता चाहिए है। लोग को। नहीं सर, देखिए इसको हम अभी चटनी पीसे नहीं सर, बोली नहीं सर, एकर आइ देखऽ जेबै जिंदगी में कहियो एहन मत घूर के ताकबै नहि। नहीं ताकिएगा, लेकिन आज जो ऑर्डर दिए हैं वो पहले आप इसको कर लीजिए। इसका भी नुकसान हो जाएगा। ई की कहलकै खाना नहि खेबही ने तऽ हमर खाना जे दूर रहै छै तकर पैसा दए दे। तऽ चाभी लए लेलकै जे सुपत बात छै सर। चाबी आप लोग को दे देगा। आ ठीक दए है, देबै इसका खाना खा खो, लीजिए। पैसा दे अपन चाभी ले। तकर की निर्णय? कौन मारा? नहि मारना छै सर, नहि मारना छै। सर गरीब छै हमरा। अरे ये जे कुकर के झपना में दाल दे रहा था तो झपना लेकर के गया तो सारी कुर्सी लगे एकरा मारा तो ही नहीं मारेगा। कुर्सी लागे आई। सर सुनिए, नीचा आप सुनिए। पहुंच ऊपर अरे बात सुनिए। परमेश्वर झूठ अरे नहीं सुनिए बोलना ना, चाहिए। मेरा बात सुनिए ना भाई, आप लोग बुढ़िया ये छोड़बू ए, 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 पुलिस सब पकड़ लेते तो। पुलिस के सामने रंगबाजी मत सॉरी करिए। सर। हाँ रंगबाजी ओहो करै छी, ओहो साइड से कुछ नहीं कर रहा, चुप आप चुप रहिए। इसका चाबी दे दीजिएगा, ठीक है? आप लोग का खाना, आप लोग का भी खाना बर्बाद नहीं होगा। खिला देंगे, खिला दीजिए देंगे प्यार से, लेकिन प्यार से, प्यार। आप पूछ लीजिए आप कितना माफी टाइम मांग लगेगा, लीजिए इसी से आप लोग। पूछिए, पूछिए इसी से कितना टाइम लगेगा। 5 मिनट में खाना खिला देंगे, तैयार हो खाना खिलाइए। चलिए बैठिए। चलिए सर, चलिए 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 खाना खा के चलिए। सर अपनो के खाना खा लिए आ हम पैसा पैसा दिया दे सर, चल जाओ खाना खा आप लोग को ले। पैसा दे देगा, ठीक है? आप लोग गाड़ी का चाबी दे दीजिए, ठीक है? ओ बाप लग रहा है भात तऽ बाद में खेबै। आदमी सर हे यौ गरीब सर आदमी हमरा हाँ होटल में तऽ रहै बात छै। में खेबै लात पहिने खेलिए ले ठीके छै सर अच्छा चलिए कोई दिक्कत नहीं। देखिए आप लोग का भी गलती है, लगबै वाला यहाँ छी भूख लगल छै चल ने आप लोग का भी गलती है, आप लोग ही हो। चलिए चल चलिए ठीक है रामलाल जी। लगे नमस्कार नमस्कार ले चल चल लगा चल लगा तोहाके नहि छै घिन मास एकरे रा पेट मागरा ही रहल ये तोतरहा गते हमरा केला होटलमे आ बौकाके मारबो केला रह नहि आबिय तू हमरा दोकान के कोन कमी कहै की छै। अरे सामान छै।